दुनू के की छै? करै छौ, हमरा से लड़ाई करै छै से। अब भैया जो ना अपना में, अभी जो ना खेतरी अपना में, जो ना खेतरी अपना में। आ इएह पर हमरा पीछ चढ़तै तऽ हमरा शरम तऽ ना भीड़ ले ना। सबके ने बाप के नौकर में हम एलियै ने घर में, केकरो पलंग तोड़ैत तोड़ैत नहि फुर्सत होइ छै आ हमरा खटत खटत मोड़ैत रहै छियै घर में। आइ मर्दावा के जे कहै छी तऽ ई मर्दावा कहतै की जे तू ही खटै छी, हम नहि खटै छियै। आइ आबै छै मर्दावा तऽ आइ हम बतबै छियै हुनका। कह धो कऽ महारानी के पलंग पर के तू मुनसा रे पहुँचाई, हम तऽ नहि छियौ दै वाली। आब बाप रे बाप, कतना भानस करत ततना मर्दवा के पीठ पर जाय। मर गेलहुँ हम कर ला, शरम नहि होइ छै करत के। की भेल? कथी ला आठ घड़ी भन भनाइत रहै छी? बेसी बाजू नहि तऽ दिया तौला बजार दम कपार पर कखनी गर्मी, बुझलियै कि नहि? कथी ला भन भनाइ छी आँय? जाओ ने, एको धो के दियौ ने महारानी के पलंग पर के खिया दियौ ने। आँय? की करबै तऽ? की ओकरा करबै? पास ओतने दिमाग है। अगर दिमाग रहितै कोना करतै? ओकरा बाप के कर्जा अहाँ खैने छियै, हम नहि खैने छियै जे भरि जिंदगी हम नेरपन ओकरा दुनू सेबो के उठायब। आँय? हम केला पर बाप के कर्जा खेबै? हम बियाह शादी केलियै, बाबू बियाह केलकै आ बाप मरवा के मरि गेलै, टीवी देख के चलि गेलै, हमरा सबके अथी पर छोड़ि देलकै। तऽ हमरा सब पर के छोड़ि देलकै तनि ओकर सिया कमेतै बाहर में? भरि दिन गछिए गछिए छोड़ा आर संगे जुआबाजी केने फिरतै, तारी दारू पीने फिरतै, मौगी भरि दिन लिपस्टिक पाउडर में लागल रहतै। आँय, हमरा ने शौक छै ऐसनो पाउडर करे के। आँय? लिपस्टिक पाउडर तऽ बाद के बात, देखै छियै हमरा से कथी लाजो धाक करै है? एको रति बुझे कि भावो भैंसुर है? से बुझियौ केना ने। अगना में जींस टी शर्ट पहन के घूमैत रहे लिपस्टिक लगा के। घोर कलयुग चलि एलै, घोर कलयुग। अब कलियुग आबै आ ने सतयुग ससुर आबै। भैंसुर के लिहाज करे, ने भावो भैंसुर के लिहाज करे। कहलहुँ ने, कलयुग आबै सतयुग आबै, हम नहि बुझै छी, बुझलियै? ओ सब हमरा वेद नहि पढ़ाउ। अहाँके की मोनमे यऽ से कहू, हम नहि, हम जाइ छियै। हमरा मन में की है, अहाँके मन में है से पहिले बताउ ने। हम तऽ दिन के बनुआ छी, बनुआ मजदूर छी, भरि दिन काज करै छी, साँझ के घर अबै छी, कनि सुबह के खाइ छी, दू ओकरा दो सोहारी जाकऽ एगो राति के आबै छी कहियौ, तऽ खाइ छी। अपना भाई के जाकऽ कहियौ जे मौगी साँझ भिनसर भानस करतै, हम बाद के काम करबै। क्या खूब लोहिया दिखती चढ़ाउ थी। नहीं पर। भैया हो। बाजू ने। कथी सब बनावे छ? पनीर उनीर नहीं लेला हन? टंगरी आर के व्यवस्था है की? ओ भूख लागल एखन, जल्दी से भेजबावा ना। आबै ने धिपले आ उझल दै छै पेट में। भौजी कैला खिसियाल हो भैया? पूछी ना भौजी से कैला खिसियाल है। कैला खिसियाल छियै भौजी? आइ तऽ धिपले सेद देब सबके घर। कथी सब? एक बात बता रे चॉकलेटिया। की? एक बात तू बता, कते दिन तक हम तोरा खट खट के खिएबो दुनू प्राणी? आँय, हमरो सबके बाल बच्चा है, ओकरा पढ़ेबै लिखेबै पालबै पोसबै कि तोरे दुनू श्यामो के पीछे हम लागल रहबै जिंदगी भरि? ओ भैया, काम धंधा तू किया नहीं करै छीही? ओ भैया, तू बड़ भाई छा, कनी कुछ दिन और कमा के खिया देना हमरा। जॉब हो ही वाला है हो। कहिया जॉब होतो? सब दिन तू वैकेंसी भरे ला जाइ छी आ घुरि घुरि के चलि आबै छी। कहै छी भैया डॉक्टरी में होय वाला है तऽ इंजीनियर में होय वाला है, तऽ रेलवे में भरने छियै, तऽ ग्रुप डी में भरने छियै, तऽ मास्टर में भरने छियै। कहियो तू रिजल्ट देखेले, फर्स्ट केला कि सेकंड केला कि थर्ड केला? ओ खाली भैया। ठकै छै, पाइ चूसने जाइ छै। परीक्षा हो जाए, रिजल्टे नहीं दे है भाई। बताइए। बेर आवे वाला है हो, हमरा आय। नौकरी होता। मर्दवा कहि देलियै देख। हन, एहि बेर जे नून तेल तू लगेलहो तू शांत रह ना, हम समझा रहल छियै। देख, आब हमरा बस के बात नहीं हो तोहर सबके भार उठना। एक तऽ तोहर मौगी जे हो घर के कोटा काम काज नहीं करै हो। खाना देखिए हमर कनिया जड़ि जड़ि के बनबै आ भरि दिन फैशन में चूर रहै हो, हमरा से ने लाज धाक करै हो, करती सीना उतान भऽ के हमरा सामने में ठाढ़ ई भऽ दुनू जाइए। एगो रहते रहे बेकमा तऽ कहितियै चल भाई एगो के पार कऽ देबै। आब ई तू रहै कमो तऽ भरि धमो, दिन बुझली? हीरो बनल आ हीरोइन बनल के कमा के खिएतै? ओ भैया। आ नहीं कमेबी खटेबी तऽ बहू के कहीं घर के काम काज करतो, नहीं तऽ खेती पथारी। हमर बहू घर में करती तो ओकरा कहीं खेती पथारी करतो। ओ भैया, नहीं खिसियावा एते, कुछ दिन के बात है। हमरा नौकरी होता तो हम कमा के खिएबा तोरा सबके। हाँ, हाँ, देखबो देखबो ने ना। छै ने जे नौकरी हेतै ने तऽ सब सैलरी उठा के हमरे दुनू हाँ से देखबो तऽ समय एतै तब देखल जेतौ। हाँ। पहले तू खाना दा ना हो, की सब बनल खाना छै? कहाँ बनले? देख छी भात छुच्छे बनले, सब्जी तऽ हइये नहीं है। हम नहि बनेबै आइ सब्जी। ओ बड भूख लागल हो, भरि दिन मुर्दैया में बौआइते छलियै से भूख लागल है। जाओ ने तऽ महारानी जो के कहि कहबै देने जे ओकरा। सब्जी बना के परोस के लऽ जायब। कैला खिसियाइ छियै भौजी? किया नहि खिसियेब? ओकरा जाए ना पहले समझाई बुझाई ना जे केना किया करो ना करतो तो हम ऐसे खाना पीना बंद कर, चूल्ही चौकी सब अलग कर, अपन तू घर द्वार सब अलग कर। अब हमरा बस के बात में हम नहीं भार ओ भैया, एते नहीं खिसियाब, हम समझा दै छियै। जो जल्दी कनि समझा खाना बनाबा, भूख लागल को है। तो ठीक होने तो हम सब छोड़ देब। खाना बनाब ओते तिजोरी में गिरा के धैलहुँ आ ओहि दिन अहाँ हॉर्लिक्स आनि कऽ देलहुँ आ से पियै छी से ने हमरा देह में लागि धरैया। केना गोश चढ़त देह पर आ केना रोहनी चढ़त देह पर आय सब रंग के चीज खेबे करबे आ खटबे तऽ देह पर चलत आराम करे के अहाँके जरूरत है। हम एहि बेर आब नहि किछु सुनब बुझलियै आब अहाँ छोड़ि देब नहि करबै कोनो काम छोड़ा करतै तऽ करतै नहि तऽ बाँटि कऽ लऽ कऽ देबै। अहाँ आराम करू दवाई सब खाउ बढ़िया नीक नीक अहाँ आराम करू तब देह में लागत एना खटबै तऽ नहि होत। हम आबै छी। देखियो बना मौगी कत साथे कथी बतियाई है गेले हन ओकरा डांटे दबारे की फुसुर फुसुर मौगी के गुलाम बनल है मौगिया है। रुकू हम देखने आबै जाउ ने देखियो बना हम तब तक सब्जी देखै छियै। ठीक छै। जाउ। धो देबै भुजिया यौ। हाँ। अहाँ खाना आर केना नहि बना दै छियै? खाना सब कुछ तो हम कहिए कैलिए हन। ओ अहें केलिए सब यो अंगना घर बहार के बर्तन उर्तन धो धा के कथी कहै छै सब्जी काट के चावल चढ़ा के तब एलिए हन। ओ तो बुझे हमर भौजिए झूठ बोले होते। उ तो सब दिन से झूठ बोलबे करे कहिया सच बाजे जाय सच बाजत। आ हमरा की कहै छलखिन कि कोनो काम करबे नहि करे है। ओनाहिते कहैया तब से की लागे कि हम ही करे छी सब सबटा काम ओरिया कलिए हन बुझलिए उ छलै सुतल कहीं अभी उठ के गेल होत चूल्ही लग हम नहीं करब ना ताले यहाँ घर में कामे नहीं होई। अब बात करे छी हमरो नौकरी होते ना त भीने भ जाए एकदम भइए जबे। हमरा त मन उकै छै कि अहाँ के भौजाई के भाई के चाल चलन देख के हमरा त बुझाई नहीं साथ में रहती लेकिन मजबूरी आके अहाँ के नौकरी नहीं भरल है ताहि दुआरे हम रहियो जाइ छी। काल से अहो ने एकोटा काम करब। केना नहीं करबै हम नहीं करबै त अहाँ कतऽ से खेबै आ उ सब कतऽ से खेतै? हमरा त देखबै कहियो कहाँ से पड़ैया। खियाबे खियाबे त पड़बे करते। छोड़ू ना कह दै छियै जाले साथ में छी ताले कह दै छियै। भौजिए खराब है उ की कहैत रहे कि अहाँ कोनो कामे नहीं करै छियै। अहाँ के भौजी से बढ़ के त अहाँ के भाई खराब यऽ। हमरा देखै छी घर से जब भी निकलै छी जीन्स उन्स हमरा त सब दिन से आदत है पहिने के त अहाँ के भाई एकदम नीक जकाँ निहारैत रहैया। हमरा त मन करैत रहे कि कुछो मुँहे पर उझलि देते लेकिन की करू। ओहि दिना रही सुतल आ गेल घर में हुलकी मारैत रही देखै छी भाई से एक दिना लड़ाई कऽ लेब हम बढ़िया से न त समझा देब। भैया एहन कैलक? तब तेहन घटिया या से की कहू अहाँ के भाई लेकिन हम केकरा जे कहे लोग की कहते अपने घर के हंसी होते। गे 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 सौतेनक बेटी तू हमरा से के खुआब करबी आगे गाड़ी हमर से त नजर उठा के नहीं त ए चुप जनहा ना बनरबा बनरबा हो ना हमेशा तकैत रहे। ए भौजी हमरा कनिया के कुछो नहीं कहियो अहाँ। देखै छियै कते लड़ेबै छै अहाँ कहैत हो कि हमर कनिया खराब है देखै छियै कते बदमाश है। हमरा से के तू हमरा से ओ भैया ओ ओ हमर बहू के मार देलकै ओ ओ भैया हमर बहू के मार देलकै ओ भैया दारू नहीं ओ भैया हमर बहू के मार देलकै ओ देखी देखी एकरा दुनू के ओ भैया तोरा त कते बेर कहै छौ जे एकरा सब अथी हमर बहू के मार देलकै ओ कहि रे तोरा बहू के हमरा बहू के छोड़ देला हमर बहू ऑपरेशन के कमजोर दुआरे है। कुछो भ जेतै त देखिए देखिए देखी गे बाबू ऊपर होला रे हॉर्ली सब खाइ है रे तू छोड़ा ही रे हम भैंसुर लगले त केना छुइए गे बहू गे ओ हमरा बहू के मार देलकै गे बहू गे ऊपर होला गे दे भैया हो देखी देखी जा उठ ना हमर बहू एते कमजोर है कमजोरी के दिए है आ तैयो तू जे है लड़ाई करे तैयार भ जाइ छै। देखा त हमर बहू के मेकअप आर खराब कर देलक पूरा हमर माथा में केस समझ आय छै। भौजिया खराब है तू भौजी खराब खराब है, छौ। तोर बाप आइ खराब तोरा है। घर रहबै काम एतने रह, सब कुछ बाँट ली। नहीं, सब कुछ बाँट बाँट ली। ली। चल, बाँट सब ली। कुछ बाँट। नहीं रहो तो चूल्हा रहो, लगा नहीं सब कुछ रहो। अलग। चलो, सब कुछ हम बाँट लेबै। ओहि पलंग पर चढ़ के सुतल रहै छी से आइ होतै तऽ मुँह आइ हमर बहू आइ हमर बहू कमजोर छल तब ना तोर बहू मरल का घर में आइ दादा घुसि के होरली मरलकै। स्किन देबै अपन कमजोर है रे सबके। कमजोर हैं नहीं, सब घर कुछ में कमा घुसि के के लाबै मरलकै छौ, ना। हम खाइ जाइ छौ छौ तू। मुखिया सरपंच के काहे जुर्माना पर जुर्माना लेबै चल। जौने उहे पैसा के 6 महीना बैठ के खेबै चल। जे हेतै ना आ कुछ भैया। हमरा घर से निकाल। निकाल। आइ फैसला कइए लेबै आइ छोड़बै नहि, फैसला कइए लेबै बाँट दियौ तऽ बढ़िआँ से फैसला कइए लेबै आइ छोड़ा के नहि बाँटतै? देख लही खुट्टा आइ फैसला हइए करत देख लही एता से तक नहीं होत देख देखा लही देखा देखा हां तैयो लेन टेढ़ हा टेढ़ हेतै से की फीता लऽ के हम सीधा कऽ लेब लेकिन इधर तू टपि नहि सकै छै यहाँ से हम छरदेवाली दऽ देब तोर रोड होके नहि जाय देब तू अपन खेती होके जइहे आहो। तब एते ओना बड़ नहीं तुल होइ गेल छै तऽ क्या मुँह दने जब रास्ता है दन तई दने जब करेंट टूटले रहे हटो फिर हमरा में चलल देखियो हमरा में चलल चुप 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 फेर ओना देख लही तोर बाप खेल रहल है ऑपरेशन के दे कुछो अगर भेल तऽ फिर पंचायत हम बैठा देबो सुनो नी सुनो देखी बलान के बेटा हमर बहू अपने कमजोर है होरली से नहीं पिए भाई अब देखियो अपना में आ गेलै अपना में आ हट गेलै गे मौगी खेने पीने खानदान से है का तू हट के लता दे हो। देख लेबो हम तू पहले लाइन सोच करा यहाँ से देख लही देख लही लाइन यहाँ से तू देख देख के बैठ सकै आई छै। कात से ओई कात हम से ला अपने से लाइन पर हट हम अपने से यहाँ से लाइन पर देखियो देखी देखियो लाइन ई कोना लाइन खुट्टा हमरा में रहतै खुट्टा हमरा में रहता खुट्टा गेलियो हन खुट्टा के तू हमर खुट्टा के देखा हो भैया लगे छौ हम उधार, बाप तोरो मनलिया हाँ। लेकिन खुट्टा हमरे में रहता हाँ तू बड़ चाल ई खुट्टा हमरा में रहता है रहबे करते हमरा में सुनू ना की हमरा ओनाहु देख फक फक आब करैया बुझलियै एकरा दुनू के की छन करै छौ हमरा से लड़ाई करै छै से अब भैया जो ना अपना में भैया जो ना खेतरी अपना में जो ना खेतरी अपना में आ यह पर हमरा पी चढ़तै तऽ पूरा हम्म, सर तऽ या ना भीड़ ले ना ठेल देबो तो ना तो हो झेल बहू के समझावा बहू के आई बेरा हम होरली सोने मेरा पियन किया ना? छी खेले फिरे पीले दियौ ना। खानदान से है हरा संग खानदान से है सुनू ना की काल्हि खुना ना हम्म खा पी कऽ फरिया अब भाग ले से भाग ले हम खुट्टा हमरा में है त हमरा में हम चल जब ना लाइन पार देली से नहीं भाग बात चल तोरा हम पुष्पा पिया दे ले। ले चलो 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 चल चल अरे तू ही जीतले हम ही सब हारली आ तोरा फरियावे के होता ना त क्या लई हम रात में बहू के 1 लीटर पिया देबे हम होरली दिन में ए, फरियाबो दिन ओनाहिते हम में दुनू सब फरिया बाऊ देबै। के अगर जे कुछो भेल होतो ऑपरेशन के दे छले कोटा टाका टूटल होतो तब के तोरा देखेबो चल।